बाइबल में लिखल अछि, एहन सेहो मार्ग अछि तऽ मनुख के सीधा मालूम होइ छनि, मुदा अंत में मृत्यु भेटै छनि। ई समय अहाँ टी डब्ल्यू आर द्वारा प्रस्तुत कार्यक्रम आसक इजोत देख रहल छी। यह कार्यक्रम मृत्यु सँ जीवन के दिस अहाँ के ल जयबा के लेल अछि। कृपया देखू औरो सुनू, जाहि सँ परमेश्वर अहाँ के जीवन सफल बना देथिन। आशाक इजोत मैथिली कार्यक्रम में एक बेर आर हम अहाँक अभिनंदन प्रभु यीशु मसीह मीठ पवित्र आ अनुग्रहकारी नाम में कऽ रहलहुँ हैं। एहिठाम साधु पॉल गैर यहूदीक प्रेरित होयबाक कारण अपन गवाही दैत छथिन। अहाँ एहि बातक स्मरण कऽ सकैत छी जे ओ एहि बातक बड़ निज रीतिसँ अर्थात अपना रीतिसँ बता सकैत रहथि। आब ओ दर्शन वाला प्रभाव कऽ कऽ हमरा सभक बता रहल छथि, तकरे ऊपर आजुक दिन हमरा लोकनि मनन करब। रोमियोक पोथी तकर 1 अध्याय के 10 पद में हमरा लोकनि एहि बातक सीखने छलहुँ हेँ। एहि बातक ओ बता रहल छथि जे प्रभुक असीम कृपाक कारणे साधु पॉल परमेश्वरक एकटा नीक दास होयबामे सफल भेलाह। एहि बातक अहाँ 10 पद में जँ विश्लेषित कऽ कऽ देखबैक तऽ पायब एहि बातक ओतऽ बतायल गेल छैक। एहिठाम हमरा लोकनि एक पदक देखैत छी, कनि अहूँ हमरा दिस ध्यान दियौक। 14 पदक, हे हमर भाय सब, हम एहि बातक बड नीक रीतिसँ जानैत छी जे अहूँ सब भलाइसँ परिपूर्ण और ईश्वरीय ज्ञानसँ भरपूर छी और अहाँ एक दोसर गोटेक धार्मिक शिक्षा दऽ सकैत छी। एहि बातक अहाँ 14 पदमे देख सकलहुँ हेँ। एहि वचनक विषयमे हमर विचार अछि जे वचन एहि अध्यायक बड स्पष्ट करैत अछि, अर्थात ईश्वरीय प्रेमक बखान करैत अछि। एहिठाम प्रभु यीशु मसीहक ईश्वरीय प्रेमक हमरा लोकनि देखैत छी, जाहि बातक एहिठाम साधु पॉल बता रहल छथिन। रोमियोक पोथीक बुझनाइ मसीह जिंदगीक बारीकीक बुझनाइसँ बेसी नीक होइत। एक बेर आर ध्यान दियौक कि जे केओ रोमियोक पोथीक बुझि गेल छथि ओ मसीह जिंदगीक सच्चाईके बुझि गेल छथि, किएक तऽ रोमियोक पत्रीमे एहि बातक साधु पॉल स्पष्ट रीतिसँ बता रहल छथिन कि एकटा मसीहक जिंदगी, अर्थात जे केओ प्रभु यीशु मसीहके अपना जिंदगीमे उद्धार कर्ताक रूपमे मानैत छथि, हुनक जिंदगी कोन तरहक रहबाक चाही। अर्थात साधु पॉल एहिठाम कोनो बातक जोर जबरदस्ती करबाक ऊपर जोर नहि दऽ रहल छथि। ओ कहै छथिन कि अपन भाइके, अपन बंधुके, अपन समाजके खूब प्रार्थनाक साथ प्रभुके ग्रहण करबाक लेल हुनका कहियौन। जँ ओ करै छथि तऽ बड़ बढ़िआँ, आ जँ नहि करै छथि तऽ कोनो बात नहि। अर्थात रोमिक पोथीके माध्यमसँ परमेश्वर अपन लोकसँ कथा कऽ रहल छथि। हमर भाइ बहिन, आजुक दिन पिता परमेश्वर हमरा दुनू गोटेसँ बातचीत कऽ रहल छथिन अपन वचनक माध्यमसँ। अर्थात जे केओ मसीहके आचरणमे चलैत छथि ओ प्रभुके ओहि प्रकरणके जानैत छथि जे हुनका मसीहमे बताओल गेल छनि। साधु पॉल एहिठाम ओहि बातक बड स्पष्टताके साथ कहैत छथिन। हम कतऽ कतऽ याद दिलायब सकैत छी जँ अहाँ बड साहसक साथ लिखलहुँ हेँ आ ओहि अनुग्रहके कारण भेल जे प्रभु हमरा देने छथि। हम अन्य जातिक लेल प्रभु मसीहमे सेवक बनि कऽ परमेश्वरक सन्मुखमे आबि गेलहुँ हेँ आ सुसमाचारक सेवा याचकक समान करू, जाहिसँ दोसर जातिके चढ़ावल गेनाइ पवित्र आत्मासँ पवित्र भऽ कऽ ग्रहण कयल जाइक। एहिठाम साधु पॉल बता रहल छथि कि प्रभुक नजरिमे, अर्थात यीशु मसीहक नजरिमे केओ दोसर नहि छथि। जे केओ प्रभु यीशु मसीहके अपना जिंदगीमे अपन उद्धार कर्ताके रूपमे ग्रहण कयने छथि ओ सब केओ मसीहके छथि। एहि बातक एहिठाम साधु पॉल बड स्पष्टताके साथ बता रहल छथि। हमर श्रोता मित्र, हमर भाइ बहिन, हमरा सब रोमियोक पत्रीमे छी आ तहन एहि पत्रीके बड गंभीर बातक एहिठाम देख रहल छी। पद 16 छल जकरा विषय पर हमरा लोकनि अखन चर्चा करलहुँ हेँ। जहन पौलुस कहैत छथि जे हम लिखलहुँ हेँ, ओ रोमीक पोथीके दिस इशारा करैत छथि। एहिठाम ध्यान दियौ, जहन पौलुस कहैत छथि कि हम कहैत छी वा हमर लिखल अछि, तऽ एहिठाम ओ रोमीक पत्रीक दिस इशारा कऽ रहल छथि। तहन बढ़ि चढ़ि कऽ नहि, मुदा ओ बड स्पष्टताके साथ आ बड विनम्र भाव भऽ कऽ, अर्थात एना कहियो कि विनीत स्वभावमे आबि कऽ परमेश्वरक महिमाके देखाबैत छथि। साधु पॉल कहलनि कि जे केओ मसीहमे छथि आ हुनका अन्दरमे जँ विनम्रता नहि छनि तऽ एहि बातक ओ कोना कऽ बुझि सकैत छथिन। एहिठाम साधु पॉल ओहि सभटा बातक हुनका दिससँ बता रहल छथिन। एहिठाम सेहो साफ कऽ देबल गेल अछि जे हम गैर यहूदीके प्रेरित थिकहुँ हेँ। एहिठाम साधु पॉल कहैत छथि कि हम खाली यहूदिएके लेल नहि, मुदा जे केओ गैर यहूदी छथि हुनको लेल हम प्रभुके दिससँ प्रेरित बनि कऽ अयलहुँ हेँ। एहि बातक ओ परमेश्वरक वचनक अनुसार कहैत छथि। ओ कोनो अपना दिससँ नहि वा एहि तरहक ओ कोनो निज धाबाक धाबी नहि धरैत छथि। रोमिक विश्वासीक लेल एहिठाम जे बातक स्पष्टीकरण कयल गेल छैक तकरो दिस ओ ध्यान दऽ रहल छथि। हमर भाय बहिन, जँ हमरा सब परमेश्वरक ओहि वचनक दिस ध्यान देब तऽ हमरो सब प्रभुक ओहि बातक बुझि सकैत छी। ई बात साधु पॉलक देखनाइ बड़ जरूरी रहनि कि पवित्र आत्माक उजागर भेलाके बाद जतेक लोग मसीहमे छथि, अर्थात मसीहके ऊपर विश्वास करैत छथि, प्रभु यीशु मसीहके मानैत छथि, हुनक जिंदगी कोन तरहक छनि। तहन ओ लेवीक दिस इशारा कऽ रहल छथिन जे केओ मन्दिरक रक्षा रखवालीक लेल प्रभुक दिससँ स्वीकृत कयल गेल छलाह आ नियुक्त सेहो कयल गेल छलाह। हमर भाय बहिन, की अहाँ अपन नियुक्तिके स्मरण करैत छी जाहि कारणे प्रभु अहाँके नियुक्त कयने छलाह? एहिठाम नियुक्तिसँ हमर अर्थ अछि अहाँ जतऽ छी आ जे काज अहाँके देबल गेल अछि, की अहाँ ओहि सभटा काजक ऊपर खूब ईमानदारीके साथ काज कऽ रहलहुँ हेँ? एहि बातक दिस अहाँ स्वयंमे देखियौ आ ध्यान दियौक। गैर यहूदीके स्वीकार कयल जा सकैछ कि नहि, एहि बातक एहिठाम सेहो स्पष्ट साधु पॉल कऽ दैत छथि कि हँ, हुनका स्वीकार कयल जा सकैत छनि, किएक तऽ परमेश्वरक व्यवस्थासँ केओ परे नहि छथि आ केओ दूर नहि छथि। अर्थात जतेक मनुख जाति छथि ओ सब केओ परमेश्वरेक सृष्टि थिकाह आ हुनकामे प्रभुके प्यार छनि आ प्रभुके प्यार पाबैक हुनका अधिकार देवल गेल छनि। अर्थात गैर यहूदीके लेल परमेश्वरक प्रेम तहने होइत अछि जहन एकटा यहूदीके लेल होइत अछि। एहि बातक एहिठाम साधु पॉल बड स्पष्टताके साथ स्पष्ट कऽ दैत छथि। हमरा सभक एहि पोथीक आर एहि अध्यायके बड रुचिकरक साथ देखबाक अछि, अर्थात रुचि लऽ कऽ देखबाक अछि, सिखबाक अछि। कनिक अहाँ विशेष जँ मोन लगेबै तऽ अहाँ बुझि जायब कि एहि पवित्र शास्त्रमे आजुक दिन हमरा सब की सीख रहल छी। प्रभु परमेश्वर साधु पॉलक हमरा सभक लेल दऽ देने रहथि जाहिसँ परमेश्वरक वचनक बुझैमे हमरा लोकनि आर बेसी सफल भऽ सकी, किएक तऽ हमर परमेश्वर एहि बातक बताबैत छथि जे अहूँके परमेश्वर थिकाह कि हम मनुख जातिसँ बड प्रेम करैत छी। तहन हमरा सब 17 पदक दिस अपन मनक लऽ जायब ओहि बातक विषयमे जे परमेश्वरसँ सम्बन्ध राखैत अछि आ मसीह यीशुमे बड़ाई कऽ सकैत छथि। एहि बातक अहाँ 17 पदमे देख सकैत छी। तहन अहाँ हमरा संगे एहि पदक अहूँ देखियौ ओहि बातक विषयमे जे परमेश्वरसँ सम्बन्ध राखैत छथि आ हम मसीह यीशुमे बड़ाई कऽ सकैत छी। पौलुस एहिठाम बड़ साहसक साथ रोमीके कलीसियाके लिख रहल छथि। अहाँ माफी सेहो मांगि रहल छथि, कारण थिक जे रोमीक संत सभक हुनका निर्देशनमे चलबाक रहनि, ई बात ओ सब नहि मानैत छथि। आवश्यकता छल कि परमेश्वरक बातक मानबाक, एहिठाम कोनो साधु पॉलक बातक मानबाक नहि रहनि, मुदा एक मनुख होयबाक कारणे हुनका सभक हृदयमे मनुखेक जकाँ प्रवृत्ति आबि गेल रहनि, तें ओ एहि तरहसँ वा एहि दृष्टिसँ हुनका देखैत छथिन। एहिठाम विश्वासीके हिम्मत ओ बढ़ा रहल छथि। ओ कहैत छथिन कि जँ अहाँ प्रभु यीशु मसीहमे जीवित छी आ हुनका अपन जिंदगी दऽ दैत छियै, अर्थात दऽ देने छियनि, तऽ अहाँ कोनो तरहक चिंता नहि करू। आब चिंता करबैया अहाँके लेल ठाढ़ छथि, किएक तऽ पवित्र पोथी बाइबिलमे बतायल गेल छै कि हम अहाँके लेल पिताके दहिना कातमे बैस कऽ हुनकासँ आराधना आ प्रार्थना करैत रहब, जाहिसँ अहाँ सुखी रहू। एहि तरहक बात ओतऽ नहि बतायल गेल अछि, मुदा ओहि बातक अर्थ इएह होइत अछि। हमरा सभक वएह कलीसिया आ पदाधिकारी छथि के तऽ प्रभु यीशु मसीह, अर्थात जतेक संसारमे कलीसिया अछि ओहि कलीसियाके प्रधान पदाधिकारी स्वयं पिता परमेश्वरक पुत यीशु मसीह थिकाह। एहि बातक एहिठाम टीकाकार साहेब बड स्पष्ट कऽ दैत छथिन। ओहि बातक छोड़ि कऽ आर कोनो बातक विषयमे कहबाक साहस नहि भऽ सकैत अछि। जाहि बातक मसीह अन्य जातिक अधीनता कऽ एहि बातक बताबैत छथिन। चिन्ह आर अद्भुत कामक सामर्थ्यसँ और पवित्र आत्माक सामर्थ्यसँ हमरे द्वारा कलीसिया आ एतऽ धरि जे हम यरूशलेमसँ लऽ कऽ चारू दिस आर एहिठाम जतेक लोक छथि हुनको दिस सुसमाचारक पूरा पूरा प्रचार कऽ रहल छी। एहि बातक साधु पॉल बड स्पष्टताक साथ आ बड साहसक साथ बाजै छथि। हमर श्रोता मित्र, जँ हमरो सब परमेश्वरक काज ओहि साहसक साथ करी तऽ परमेश्वर हमरो सभक संगे बाजि सकैत छथि आ हमरो सभक संगे कथा कऽ सकैत छथि। एहि पदमे साधु पॉल किछु बातक बड साहस और स्पष्टताक साथ कहैत छथिन। जँ हमरा सब साधु पॉलक बुझायब, अर्थात जँ हुनका निर्देशनाक हमरा लोकनि बुझबाक कोशिशमे छी, तऽ हमरा लोकनि एहि बातक एहिठाम खूब स्पष्टताक साथ बुझि सकैत छी। ओ आर पतरस रोममे कलीसियाक स्थापना कयलथि आ हमरा सब ओहि बातक ऊपर आवश्यक ध्यान देब, किएक तऽ ओतऽ कोना कऽ ओ सब कलीसियाक स्थापना करबामे सफल भऽ गेलाह। हमर भाय बहिन, जँ हमरो सब एहि तरहक आत्मा राखि कऽ परमेश्वरक कलीसियाक स्थापना करबाक हृदय राखी तऽ ई बात अहूँसँ भऽ सकैत अछि। ई कोनो बड़का बात नहि थिक, किएक तऽ साधु पॉल एहिठाम बड स्पष्ट कऽ रहल छथि कि जे केओ हुनका अपन हृदयमे स्वीकार कयने छथिन ओ हुनका हृदयसँ काज करबा सकैत छथि, अर्थात हुनक सामर्थ्यसँ स्वयंके इस्तेमाल कऽ सकैत छथि। साधु पॉल एहिठाम कहैत छथिन जे बातक बड़ाई नहि करबाक चाही, किएक तऽ जँ हमरा लोकनि अनेरे कोनो बातक बड़ाई करैत छी तऽ ई डींग मारनाइ भऽ गेल। अहाँ डींग मारैत छी, अहाँसँ कोनो काज नहि भऽ रहल अछि, आ किएक केकरो अहाँ अन्हारमे राखि कऽ हुनका एम्हर ओम्हर लऽ जाइत छियनि वा हुनका बरगला दैत छियनि। ओ पेंतीकोस्तक दिन ओहि बातक नहि लऽ सकलाह, अर्थात बड़ाई आ लूट करऽवला बातक ओ हुनका सभक बता देलखिन जे एहि तरह अनेरे अहाँ बड़ाईके नहि लूटियौक, किएक तऽ उचित बात नहि लागैत अछि। साधु पॉल एहिठाम बड स्पष्ट कऽ दैत छथि कि अनेरेक बड़ाई जँ अहाँक भऽ रहल अछि तऽ ई बात उचित नहि लागैत अछि। ओ दिन ओहिठाम भेल रहैक। पतरस कोर्नुलियसक लग सुसमाचारक लऽ गेलाह, अर्थात साधु पॉलक सेवकाई परमेश्वरक इच्छाक अनुसार चलैत रहैक। ध्यान दियौक, साधु पॉलक जे सेवकाई रहनि ओ परमेश्वरक इच्छाक अनुसार चलैत रहैक। हुनक प्रेरितक सेवकाई गैर यहूदी के बीच में बड अद्भुत और विचित्र छल। एहि बातक सेहो एहिठाम स्पष्ट होइत हमरा लोकनि देखैत छी कि जे केओ यहूदी नहि छलाह, गैर यहूदी छलाह, हुनको बीच में परमेश्वरक सेवकाई हुनका माध्यम से खूब स्पष्ट रीति से आ अद्भुत रीति से चलि रहल छनि। साधु पॉलक कारण सुसमाचार रोमी साम्राज्यक दोसर दिशा में सेहो गेल छलीक आ अतेक दूर ने अफ्रीकाक दिस सेहो गेल रहनि। यरूशलेमसँ एहि बातक शिक्षा रोमी लोकक सेहो गेल रहनि। एहिठाम हमरा लोकनि देखैत छी कि साधु पॉल परमेश्वरक सुसमाचारक लऽ कऽ सबठाम खूब स्पष्ट हृदय लऽ कऽ जाइत छथि, तैं हुनका दिससँ अर्थात हुनका जीवनसँ परमेश्वर काम करा रहल छथिन। हमर भाय बहिन, जँ हमरो सभक एहि तरहक आत्मा अछि तऽ हमरो सब परमेश्वरक दिस जा कऽ आ हुनक काजक करा सकैत छी। हम विचारमे छी जे ओतऽसँ लऽ कऽ अर्थात स्पेन आ ब्रिटेन सेहो गेल छलाह, कारण ओ रोमी साम्राज्यक छोट धरि गेल छलाह। एहिठाम हमरा लोकनि विकृतिक दिस देखैत छी, अर्थात साधु पॉल अपन यात्रामे ओतौ जाइत छथि जतऽ हुनका जेबाक रहनि, अर्थात पिता परमेश्वर आ पवित्र आत्मा जतेक अर्थात जतऽ जतऽ हुनका लऽ गेलनि ओतऽ ओतऽ ओ गेलाह आर परमेश्वरक काज करैत रहलाह। एहि बातक सेहो हमरा लोकनि मनक साथ बुझि सकैत छी। आ एहिके बादो हमर मनक उमंग इएह अछि जे जतऽ जतऽ मसीहक नाम नहि लेबल गेल अछि ओतऽ ओतऽ सुसमाचार सुनाबी। एना हुएक जे हम दोसरेके बाड़ी पर नेब नहि डाली, मुदा जेना धर्मक पोथीमे लिखल अछि ओही तरह हुएक आ जिनका हुनका सुसमाचार नहि पहुँचाओल गेल छनि यह देखबाह जे एहि सुनने अच्छे छथि कि नहि। एहिठाम साधु पॉल बता रहल छथि 20 आ 21 पदमे कि जतऽ जतऽ सुसमाचार नहि पहुँचल अछि हमर काज अछि कि हम ओतऽ ओतऽ सुसमाचारके लऽ जेबनि, किएक तऽ हम ई नहि चाहैत छी कि जतऽ केओ बाड़ी स्वयं बना नेने छथि तऽ हुनका बाड़ी पर हम अपन बाड़ी बनाबी। एहिठाम साधु पॉल एहि बातक स्पष्ट कऽ दैत छथि कि दोसराक बाड़ी पर हम बाड़ी नहि बनायब। एहिठाम साधु पॉल स्पष्टता के साथ परमेश्वरक ओहि बातक बखान करैत छथि जे हुनका हृदय में बहुत पहिनहिए मसीह द्वारा समाहित कयल गेल रहनि। अर्थात अपन सभक अनुसार नहि, मुदा मसीहक आज्ञाक अनुसार ओ काज करे में उत्सुकता के साथ आगाँ बढ़ैत छलाह। तहन आजुक दिन में, आजुक युग में, आजुक परिप्रेक्ष्य में कि हमरा सब एहि तरहक काज कऽ रहल छी? किएक तऽ पवित्र पोथी बाइबिल बताबैत अछि कि परमेश्वर सब दिन एके समान छथि, जुगानुजुग हुनक राज छनि आ जतेक काल धरि एहि संसार एहिठाम छैक ओतेक दिन हुनक राज एहिठाम रहतैक। अर्थात हमर भाई बहिन, सम्पूर्ण बातक ऊपर हुनके संरक्षण छनि। तहन हमरा सब कोना हुनकासँ अलग भऽ सकैत छी? एहि बातक एहिठाम साधु पॉल बुझि गेल छथि। आर दोसराक लेल नहि, मुदा अपना लेल अहाँ काज करू आ दोसराक नेब पर बाड़ी नहि बनाउ, एहि बातक एहिठाम आवश्यकता थिक। तहन केओ जँ एहि तरहक काज सुसमाचारक लेल नहि करैत छथि आ एहि सच्चाइके सुनलाक बादो जँ नहि मानैत छथि तऽ ई दोख हुनका ऊपर लागतनि, साधु पॉलक ऊपर नहि लागतनि। और एहि बातक ओ बुझि जेताह जे हम कतऽ गलती कऽ रहल छी। एहिठाम साधु पॉल बड स्पष्ट भावसँ, खूब मित्र भावसँ एहि बातक हमरा सब गोटेके बताबैत छथि। हमर भाई बहिन, कतेक आदरक बात अछि कि हमरा सब सुसमाचार सुनैत छी आ प्रभु यीशु मसीह के चरण में आबि कऽ हुनक बातक सीखैत छी। ई कोनो प्रति स्पर्धात्मक काज नहि छल। अर्थात साधु पॉल एहि बातक बुझैत रहथिन कि सुसमाचारक प्रचार कोनो प्रति स्पर्धात्मक काज नहि थिक, मुदा ई काज परमेश्वरक प्रेमक काज थिक, किएक तऽ सम्पूर्ण मनुख जाति प्रेमक दिस चलैत छथि आ प्रेमे में रहि कऽ आ तकरे में डुबकी लगा कऽ अपन जिंदगी बिताबय के बाट सोचैत छथि। तहन कि अहाँ एहि तरहक बातक सोचि रहल छी कि अहूँक अभिलाषा एहि तरहक अछि? साधु पॉल कहैत छथि कि हमर हृदयक अभिलाषा यैह थिक कि मसीहक आज्ञा पालन हम करैत रही आ जतेक काल धरि हम एहि संसार में जीवित छी अपन प्रभुक लेल अपन जिंदगीके समर्पित कऽ दियैक। ओ एक सच्चा प्रचारक रहथि आर अपन प्रचारक होयबाक मूल्यांकन ओ स्वयं करैत छथि। ओ कहै छथिन कि जे केओ मसीह के सुसमाचार के प्रचारक छथि हुनका स्वयं के मूल्यांकन करबाक छनि, विश्लेषित कऽ के देखबाक छनि कि हम कतेक दूर धरि सफल भेलहुँ हेँ आ हमरा कतऽ धरि जेबाक रहल। एहि बातक एहिठाम साधु पॉल बड़ स्पष्टताके साथ बताबैत छैक। तहन आजुक कलिसियाक लेल ई बात बड़ स्पष्ट भऽ जाइत अछि कि हमरा सब की कलिसियाक लोकक बीचमे एहि तरहक काज कऽ सकैत छी। पौलुसक लग कोनो समिति नहि रहनि जे हुनक आरम्भिक काजक कहैक। हमर कहक अर्थ इएह अछि कि ओहि कालमे कोनो समिति बनल नहि रहैक, कोनो एहि तरहक संगठन बनल नहि रहैक जे हुनका निर्देशन देनि कि साधु पॉल अहाँके इएह करबाक अछि। मुदा ओ स्वयंमे संगठन छलाह आ स्वयंमे समिति छलाह, सेहो बहुत विद्वान सब साधु पॉलक विषयमे कहै छथिन। किएक तऽ हुनका मोनमे अपन प्रभुक प्रति ततेक अपार प्रेम उद्घृत भऽ गेल रहनि कि तकरा ओ रोकि कऽ नहि राखि सकैत रहथि। मुदा अपन जिनगीक अन्तरालमे ओ एहि बातक बुझि गेलाह जे मसीहसँ बढ़ि कऽ आर केओ नहि छथि। जहन एहि बातक ज्ञान साधु पालक भेलनि तऽ हुनक मिताई प्रभु यीशु मसीहक संगे गहीर भेल गेलनि, बा एना कहियो और गहीर और गहीर भेल गेलनि, कतौ ओ बीचमे नहि रुकलाह। ओ बड मस्त भऽ कऽ प्रचार करैत रहथि, किएक तऽ हुनका मालूम रहनि कि जे काज ओ कऽ रहल छथि एहिमे प्रभुक बड़ाई छै आ एहिमे मनुख जातिक सेहो कल्याण छैक। तेँ ओ बुझैत रहथि कि जँ हम सत्य रूपेँ संसारमे चाहैत छी कि शान्ति प्रवाहित होइक, अर्थात जँ मनुख जातिक बीचमे सत्य रूपेँ शान्ति आबैक तऽ प्रभु यीशु मसीहके छोड़ि कऽ आर दोसर केओ ई काजक नहि कऽ सकैत छथि। एहि बातक साधु पॉल खूब नीक रीतिसँ बुझि गेल छलाह। तेँ ओ विनम्र भाव भऽ कऽ सभठाम जाइत रहथिन आ सबके कल जोड़ि कऽ कहैत रहथिन कि हे हमर भाय बहिन, प्रभु अहाँके सोर पारि कऽ अपना मण्डलीमे बजाबैत छथि, अहाँ हुनका मण्डलीमे सम्मिलित भऽ जाउ। अर्थात अपन जिनगीके अन्तरालमे ओ सभटा बातक बुझि गेल छलाह। की हमरा सब अपन जिनगीक अंतरालमे रहि कऽ परमेश्वरक ओहि प्रेमक अखन धरि बुझलहुँ हँ कि नहि? सच्चाइ आ दर्शन सुसमाचार अछि आ प्रभु यीशु मसीह तकर आधार छथि, एहि बातक साधु पॉल बुझि गेल छलखिन। एहिठाम हमरा लोकनि देखैत छी कि हमरा सब कहियो कहियो दोसराक नेव पर अपन घर बनाबैत छी आ अपने दर्शन दऽ कऽ हुनका प्रभुक दिस आनयके प्रयास करैत छी। तहन बहुत लोक आबि कऽ अहाँके बाजैत होइत कि हम बहुत प्रयास कयलहुँ हेँ, मुदा केओ प्रभुक लग नहि आबैत छथि। जँ एहिठाम हमरा लोकनि साधु पालोके बातक सीख लेबैक तऽ कहियो ई बात हमरा लोकनि नहि बाजि सकैत छी, किएक तऽ जहिया कहियो हमरा सब अपन बुद्धियार के प्रयोग करबैक, अर्थात स्वयं के बुद्धियार बुझि कऽ एहि बातक प्रयोग करबैक कि प्रभु हमरासँ प्रेम राखैत छथि, तैँ जँ हम लोकके कहबै तऽ लोक प्रभुमे आबि जेतैक। ई बात सफल कहियो नहि भऽ सकैत अछि, किएक तऽ आजुक परिप्रेक्ष्यमे सेहो प्रभु वएह छथि जे काल्हि छलाह आ परसू सेहो रहताह। हमर भाय बहिन, आजुक परिप्रेक्ष्यमे दर्शनक ऊपर कोनो बात आधारित नहि थिक, मुदा सच्चाइक ऊपर सभटा बातक लोक देखैके कोशिश कऽ रहल छथि आ ई बात बड सत्यक थिक। तेँ एहिठाम साधु पॉल कहैत छथिन कि दर्शनक ऊपर नहि, मुदा प्रभु यीशु मसीहक सच्चाइक ऊपर विचार कऽ कऽ अहाँ देखियौक कि सत्य रूपे ओ अहाँसँ प्रेम करैत छथि कि नहि। आ जँ अहाँके विश्वास भऽ जाय कि हँ, प्रभु यीशु मसीह हमरासँ प्रेम राखैत छथि वा हमरासँ प्रेम करैत छथि, तहने अहाँ हुनका दिस फिरियौक। साधु पॉल कहैत छथि कि जतऽ सुसमाचार पहुँच गेल अछि ओतऽ हम नहि जायब, आ ओतऽ रोमीक कलीसियाक स्थापनाक काल रहैक। एहिठाम एकटा बात आओर स्पष्ट भऽ जाइत अछि जे रोमोक कलीसियाक संस्थापक साधु पॉले रहथि। ध्यान दियौक, एहिठाम एकटा बात आर स्पष्ट भऽ जाइत अछि कि रोमीक कलीसियाक संस्थापक ओ स्वयं रहथि, अर्थात साधु पॉल। अध्याय 16 मे अहाँके बातक देखावल जाइत अछि कि साधु पॉल रोम मे एहन एक झुंड मे सँ भेंट करैत छथि जकरा ओ पूर्वे काल सँ जानैत रहथिन। ई रिकॉर्ड एहिठाम बताबैत अछि कि साधु पॉल ओतऽ के संस्थापक रहथि, अर्थात ओहिठामक कलीसिया साधु पॉलेक द्वारा स्थापित कयल गेल रहनि। ई बात बड स्पष्ट भऽ जाइत अछि। साधु पॉल तदुपरांत ओहिठाम सँ दूर जयबाक कोशिशमे छथि, किएक तऽ ओ कहैत छथिन कि जतऽ सुसमाचार नहि पहुँचल अछि हम ओतऽ जायब। ओ एहि सब लोकसँ रोममे भेंट कयने रहथि आ बहुत लोक रोममे बसल सेहो छलाह। ओ रोममे जाकऽ प्रभुक कलीसियाक स्थापना कयलथि। ओ कोनो धार्मिक अगुआ नहि रहथि, मुदा प्रभुक एकटा दासक रूपमे जाकऽ ओतऽ एहि बातक कयलखिन। यशायाह पोथीमे जँ अहाँ देखबै तकर 52 अध्यायके 15 पदमे, तहनो अहाँ ओतऽ एहि बातक देख सकैत छी। साधु पॉल हुनका सभक मध्यमे सुसमाचार प्रचार करबाक लेल बड उत्साहित रहैत छलाह। जे सब सुसमाचारक लेल अन्हार छलाह, अर्थात जिनका सुसमाचार अखन धरि नहि भेटल रहनि, ओ हुनका लग जाकऽ हुनका सुसमाचार दैत रहथिन। यैह बात साधु पॉल हुनका बताबैत छथि। अर्थात एहिठाम ओ आत्मिक आन्हरपनक दिस इशारा करैत छथि। साधु पॉल हुनका बता रहल छथि कि जे केओ परमेश्वरक महिमाक साथ सुसमाचारक प्रचारमे लागल छथिन ओ हुनका दिस जा सकैत छथि। अहाँ बाजि सकैत छी कि हम प्रभु यीशु मसीहके अपन जिनगी दऽ देने छी, हुनका अपन उद्धारकर्ताक रूपमे ग्रहण कऽ चुकल छी, तऽ की अहूँके सुसमाचारक जरूरत अछि? तहन एहिठाम जँ हमरा लोकनि साधु पॉलक सुनब तऽ हमरा लोकनि बाजि सकैत छी कि हँ, हमरो सभक जरूरत अछि, किएक तऽ परमेश्वरक वचनक गहराइक दिस गेनाइ सब मनुखक लेल बड आवश्यक काज भऽ जाइत अछि। जँ हमरा सब परमेश्वरक वचनक गहराइक दिस नहि बढ़ब तहन हुनक वचनक जे गहीर आ मूल्यांकित कयल गेल कथा थिक तकरा कोना बुझबैक? एहि बातक एहिठाम साधु पॉल स्पष्ट कऽ दैत छथि। आब हमरा विदा दिअ, किएक तऽ अहाँसँ विदा होइके काल भऽ रहल अछि। आब जे किछु बचि गेल तकरा ऊपर हमरा लोकनि दोसर दिन चर्चा करब। हँ, जेना अहाँ सब पाती लिखैत रहैत छी, लिखैत रहब, बिसरायब नहि। प्रभु यीशु मसीहक ने सैद घड़ी अहाँ सभक जिंदगी में बनल रहेक। आमीन। हमर विश्वास अछि कि ई कार्यक्रम अहाँके लेल लाभदायक सिद्ध अछि। हम चाहै छी कि अहाँ अपन आशीषके हमरा संग साझा करू। जँ अहाँ के नजीक बाइबलसँ आ जीवनसँ सम्बन्धित कोनो प्रकारके प्रश्न भऽ सकै अछि तऽ अपन समस्याके लेल प्रार्थना करबाके लेल जँ चाहै छी तँ हमरा फोन नंबर पर जरूर संपर्क कऽ सकै छी। परमेश्वर अहाँ सभके लेल एकटा सुन्दर, सुखद, आनंदित दिन प्रदान करैक।